की की भऽ गेल अहाँके? आयो देखै छियै गाछ में कऽ पैर जा रहल छै। अंदर में फेंक देलकै चप्पल के। है अंदर में अथी राखल है, पोछना पोछ लेब। गाड़ी दौड़ के पहले निकाल, ओहि वो वीडियो बनेबाक चाहिए ना के निकाल। अरे ताबत कैमरा ऑन नहि ने भेलै, दिक्कत से छै। हम करब। हाँ, की हाल चाल अहाँ सबके? आइ एक जगह निकललहुँ हँ, देखै छियै भाय भैयारी सब सङ्गे। आब कतऽ निकललहुँ एखन तऽ कहब नहि, जतऽ जा रहल छियै ओहिठामके ब्लॉग रहत। आब चलू, गाड़ीमे सेहो किछु किछु मस्ती होइत रहै छै चलबऽ कालमे, कियाकि ड्राइवर सब चेंज होइत रहै छै, कियाकि सब एतऽ एक्सपीरियंसवला सब छै, सबके गाड़ी चलबऽ आबै छै। तऽ बनल रहियौ ब्लॉगमे। आब देखियौ, चलू आब कतऽ लऽ चलै छी। घरसँ निकललियै, कतहु जाम नहि छलैए एहिठाम। 13 नम्बर गुमती पर जहिया आउ तहिया पकड़ा जायत। कोनो कोनो दिन एहन रहै छै जे जाम नहि रहै छै। देखै छियै सब काते करै छै, काचि काचि कऽ निकलि रहल छै गाड़ी। ई सब कथी लए घुसबै छै? जगह दऽ देने छी। जगह बहुते छै आगूमे। ठीक छै, देखै छै कखन खुजै छै। एकटा ट्रेन तऽ पास केलकै या बुझाइ एकटा आओर छै लागल, ताहि दुआरे बन्द छै गुमती। कथी लेलियै या? टिकटॉक कथी लेलियै? ओ टिक टैक, टिक टैक। देखै छियै अहूँ सब खेने है अभी टिक टैक। जहन गुटखा नहि खेबै, रजनीगंधा नहि खेबै, तऽ टॉफिए खेबै ने। हाँ। 2-4 साल के बाद हम आ हमर बेटा संगे खेबै टॉफी। देखै छियै एखन तक जाममे फँसल छियै, भऽ गेलै 15-20 मिनट। आधा घंटा रुकला के बाद हैया खुजल है गुमती। दूटा फट्ठा ऊपर उठलै या, आब निकलि रहल छै। ढोरिया फट्टा। हाँ, चलू आब सीधा स्थान पर, जतऽ लऽ चलै छी अहाँ सबके। कोन स्थान पर लऽ जेबै? स्थान एखन नहि कहबै ने, स्थान जतऽ जेबै ततऽ जेबे करबै, लेकिन नीक स्थान पर, नीक जगह पर लऽ जायब अहाँ सबके, दर्शने कराबै लए लऽ जायब। महादेवे स्थान पर लऽ जायब। महादेवे स्थान पहुँच गेल छी आब हम विदेश्वर स्थान, जतऽ कहने छलहुँ हेँ जे लऽ चलब हम अहाँ सबके, तऽ विदेश्वर स्थान पहुँच गेल छी। और एक बेर हम एतऽ आयलो छी, ब्लॉग बना कऽ देनहो छियै, कियाकि ओ मतलब अचानकमे आयल रही, रास्तासँ जाइ छलहुँ हेँ, ओतऽ आयल छलहुँ हेँ, और एखन एतऽ आयल छी स्पेशल। तऽ चलू दर्शन कराबै छी विदेश्वर महादेवके और मन्दिर घुमाबै छी अहाँके। इएह सामने मन्दिर और ई मेन गेट। एतऽ देखियौ पूरा लागल छै ओ फूल तूल, अहाँ सब लऽ सकै छी। चलू पहिले पैर हाथ धो लै छी। और एहिठाम हम एक बेर आबि चुकल छी, कियाकि ओ जे छलैया जेबाक छलै, ओ नाम हमरा याद नहि आबि रहल छलै, लेकिन हम एहिठाम आबि चुकल छी। एक बेर ब्लॉग सेहो पोस्ट कऽ चुकल छी हम एहिठाम। चप्पल एक जगह खोलली, कियाकि चप्पल चोरी बड होइ छै। दूटा चप्पल एक बीचमे हमर चोरी भऽ गेलै, तऽ चप्पल खोलि लै छी आर चलू पैर पहिले धो कऽ तकर बाद मन्दिरमे चलब। सामने मन्दिर, आ चलू बाबाके दर्शन कराबै छी। देखै छी एहिठामका मार्केट, पिछला बार आयल रहियै तऽ लेकिन ओतेक नहि रहै, बढ़िआँ दोकान दौरी भऽ गेलैए। चलू चलू मन्दिरमे लऽ चलै छी आओर दर्शन कराबै छी अहाँ सबके। आइ भीड़ बेसी छै, ओहि दिन भीड़ कनि कम रहै। आइ ओनाहियो रविओ छै, ओना तऽ सोम दिन भीड़ रहै छै, लेकिन आइ रवि छै, सबके छुट्टी हेतै। मन्दिर देखियौ, महादेवके मन्दिर। चलू एहि साइड छै, ई निकलै वला साइड छै और ई मन्दिरके पूरा प्रांगण भेलै। देखियौ एहि साइड और एहि साइड छै खाली, आर आगू सेहो छै। आगू चलू, ओहि साइड लऽ चलै छी। हाँ, आब आब अहाँ सबके आरो घुमाबै छी। देखियौ इहो एकटा मन्दिर छै। ई पीपल के पेड़, एहिठाम सेहो पूजा तूजा होइ छै। आओर एहि साइडमे अहाँके इनार, जाहिमे सँ जल अपन देखिए कतेक गहीर छै। देखियौ एहिमे सँ जल गहीर बढ़िआँ छै। आओर एहि साइडमे सेहो भगवान भगवतीके मूर्ति छनि, एहिठाम सेहो पूजा होइ छै। यहाँ छै विदेश्वर मंदिर महादेवके। आओर हमर पूरा जीन्स गन्दा भऽ गेलै, नीचाँ तक छै थाल छै। देखियौ लड़का सब देखै छियै कते मीटअपमे आयल छै, देखै छियै देखियौ। आर एहि साइड चलू आब, ई नन्दी बाबा। मार्केट देखियौ, ई पिछला बार आयल रही जाहि हिसाबसँ ओहि हिसाबसँ मार्केट पहिले छलै या नहि, मार्केट भेलैए। नन्दी महाराज सामने मंदिर भऽ गेलै। देखियौ मिठाइके दोकान। आब निकलै छी बाहर, भऽ गेलै दर्शन। आओर अहूँ सब आब करू दर्शन। आइ भीड़ बहुत छै दिनेश। आओर एहि भीड़मे भऽ गेल दर्शन, कियाकि भीड़ रहै छै तऽ बहुत दिक्कत होइ छै दर्शन करऽमे। भऽ गेल, आब चलू जे चप्पल जूता जूता खोलने छी, जूता पहिर लै छी तकरा बाद। देखियौ ई सीजनके सिंघार हैया। एकटा रील बना देबै। देखियौ झिल्ली खायके मोन भऽ गेलैए, तऽ एहिठामके झिल्ली बहुत ज्यादा मतलब कि छै, चलती छै झिल्ली। 10 झिल्लीके रुपया के 4 टा छै, बतेलिए। देखै छी 50 कचरी रुपया के झिल्ली। दियौ कम से कम। हँ। ई फेमस छै एखनका, आया आया आया, फेमस छै विदेश्वर के, फेमस छै झिल्ली। पूरा पैक करू, पूरा खत्म हो जेतै गाड़ीमे। हँ, 20 से डालै छियै। हँ, 20 टा लै छियै। 20 से डालै छियै, नहि ओते कथी, देखो ने कते। इहो सब लेबै? कॉपी लऽ ले, ई नहि ले, कॉपी ले। कॉफी लेब? हैया, हे, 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 जतबे राजे हो तखन बोलिए, बुझे देखै छियै। कॉपी। कॉपी। अहीं तरह के कॉफी। दियौ दियौ, कै लेबक? लेना जे छै। कै लेबक? ओ छोड़े, तू पैसा एकर बता दे कते। हँ, सब आब लेबै तऽ खेबे करबै ने। पैसा हो दो। दऽ दियौ। फूका फूकी ऐसे थोड़े हेतै। केना छै कॉपी? 10 टा दऽ दियौ, 10 टा। अब फेर 5 टा दूगो और लेबही, ख्याल नहीं है तो चल चल चल। हँ, भऽ जेतै। कते पैसा भेल भाई? कचरी सेहो लेबै? लो, हाँ। कचरी। नहीं नहीं, चलो, 60 रुपया। 60 रुपया। 60 का नाश्ता। ये नाश्ता क्या है? एकटा कॉपी खाइ वाला वीडियो बना। अखने से खेनाइ नहि शुरू हेतै गाड़ीमे। बचपन के बाद आइए। बहुत दिन के बाद। हाँ हाँ, निकल जेबै। 5 टा आंगुरमे मिला कऽ अपन पाँचो खेलो ने। देखियौ ई सिस्टम छै फोफी खायके, ई पाँचो आंगुरमे पाँचो अहाँ फोफी फँसाउ आ तहन एक एक खाउ। भऽ गेलै, दर्शन कऽ लेलहुँ। फोफी झिल्ली एहिठामके छलैए, मतलब चलती छै एम्हर। ओ हँ, खरीद लेलहुँ हेँ। आब बस चलै छी, छिन्नमस्तिका सेहो जेबाक छै। एहिठामसँ 2-3 किलोमीटरके दूरी पर छिन्नमस्तिका, छिन्नमस्तिका सेहो छथिन, तऽ ओहोठाम जेबाक छै दर्शन करै लए। बनल रहियौ, ओहोठामके दर्शन हेतै। फोफीके एते प्रेमी, फोफी खायवला ब्लॉग चलू ने, गाड़ीमे तऽ बनबे करतै ने पूरा एकदम। आब हम करबै एकरा। फट्टा कोनो जरूरत है जो गाड़ी में छै ओते छै। जिलेबी, जिलेबिया मोड़, जिलेबिया मोड़, जिलेबिया मोड़। कोन? अमृतिया खूब टेढ़। बढ़िआँ छै अपन काँट ताँट से घेर कऽ, तैयो नहि मानै छै सब, तैयो तार के तार के तारमे सटा दै छै एकदम आ बान्हि दै छै। मौसी घर हुआ फोन कर। मुँह में। हैया हैया, बोर्ड लागल छै। छिन्न मस्तिका भगवती स्थान। रोड देखियौ एकदम तेहन छै जे गाड़ी पर जाके उतारब। क्या बोले, मंदिर सामने गेट। और चलू पहले कल पर हाथ पैर धोई। देखै छियै सब पहुँच गेल ओहिठाम कल पर, हाथ पैर धोब तकर बाद मंदिरके अंदर प्रवेश कयल जेतै। देखियौ एहिठाम व्यवस्था पूरा एकदम टाइट छै, फ्रिज सेहो लागल छै, ठंडा पानिके व्यवस्था सेहो छै एहिठाम, नल सेहो छै। बहुत मन्दिरमे ई व्यवस्था नहि भेटत। एहिठाम छै, कियाकि शान्त जगह छै, लोकसब कम आयल, पूजे पूजामे अपन लोकसब बेसी आयल। हँ, दुर्गा पूजामे अपन बेसी छै। देखै छियै ने, पूरा खाली छै। इएह मन्दिर छै। ई नीम गाछके तरमे भगवती छथिन। तो एहिठाम मन्दिर नहि बनै छै, मतलब कहियो बनबे नहि केलै। मन्दिर बनै छै तऽ शायद खसि पड़ै छै, एहन कहल जाइ छै एहिठाम, से बात छै। आओर कथी करबै? सब घंटीके आवाज चेक करबै। देखियौ, एहिमे, हँ, एहिमे नहि छै, नहि छै, नहि छै। सबके अलग अलग आवाज छै। एहिमे बड़ नीक छै। हँ, ई पूरा कैंपस छै, पूरा एकदम, लेकिन पूरा साइड एरियामे छै, एकदम पूरा शान्त छै। बलि प्रदान होइए एहिठाम, देखियौ, बलि प्रदान एहिठाम होइ छै। आओर ई पूरा जे देखै छियै गाछी, पूरा कैंपस छै सामने, देखियौ। किछो करै नहि छियै, वॉल्यूम बटन सब वीडियो ऑन केलियै। डबल साइलेंसर के सरकार है, सब बढ़िया से दर्शन केलहुँ। चलू आब घर। भैया हो तो। की की भऽ गेल अहाँके? अयो, देखै छियै गाछ में कब पैर जा रहल छै। अंदर हाथ फेंक देलकै चप्पल के। है, अंदर में अथी राखल है, पोछना, पोछि लेब। नहीं, गाड़ी दौड़ के पहले निकाल, वही वो वीडियो बनेबाक चाहिए ना के निकाल। अरे, ताबत कैमरा ऑन नहि ने भेलै, दिक्कत से छै। हम करबियै। एकटा जगह पर रुकल छै फोटो शूट पर। देखियौ, पीछा सब फोटो शूट भऽ रहल छै। ठीक छै, बीच रास्तामे आबि कऽ आओर एकटा हम एकठाम एकठाम गाछ देखाबै छी। गाछ लगमे आयल छी। देखियौ गाछ केहन, अगर जड़ि केहन छै, केहन खोहमे छै गाछ। देखियौ, ई छै पीपल, बरगदके गाछ छै ने? नहि। कथी? पाकड़। पाकड़िके गाछ छै, लागै छै तेहने बरगदे जकाँ विशाल। देखै छै जड़ि कते मोटके छै। आ ई देखियौ, कते नीचामे छै गाछ। मतलब ई पूरा नहर छै, केराके बगान। देखियौ, केरा छै आओर तेहन जगह पर ठाढ़ छै, मतलब पानि जेतै तऽ गाछ ढहियो सकै, लेकिन ढहतै नहि। एहि दुआरे नहि खसि सकै कि पूरा जड़ि एकर हमरा लागैए एहिठामसँ आगू तक, रोडके ओहि साइड तक जड़ि हेतै, तेहन छै। आ देखियौ, ओहिठाम फोटोशूट भऽ रहल छै। देखै छियै ने फोटोशूट? आओर एहिठाम ब्लॉगके समाप्त करै छी। आब भेँट करब अगला ब्लॉगमे। काल काल एक ब्लॉग देखू।